यंत्रो बना लेतै, लेकिन एकर किछु नियम छै, सब नहि बना सकैए। नियम छै जे मतलब ओहिके नियममे बान्हि कऽ तहन अहाँ बनाउ एकरा। कखनो बना लेबै अहाँ से नहि, 8 बजे रातिके बादे ई बनै छै। ओम श्री महालक्ष्मी नमः लिखल छै। ई सब अहाँके श्री यंत्रे छै अछि। आ ई भेल अहाँके, कहबे केलहुँ, नृसिंह अवतार, दशावतार, दश महाविद्या। मिथिला पेंटिंग सँ पूरा विख्यात अइ आ देश विदेश हर जगह मिथिला पेंटिंग प्रसिद्ध अछि। आओर आइ हम ओ पेंटिंग आ जे मिथिला पेंटिंग हर चीज विद्यापर आधारित पेंटिंग होइए, लेकिन आइ अहाँ सबके सामने हम तन्त्र विद्यापर आधारित मिथिला पेंटिंग जे बनैत अछि, ओहिपर अहाँ सबके रूबरू करबै छी आओर ओहिसँ अहाँ सबके आइ परिचित करबै छी। जय मिथिला। हम सरोज झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके छाया मिश्रा छी, मधुबनी सखी बहिनपा मैथिलानी समूहके एडमिन छी आओर आरती झा द्वारा जे ई सखी बहिनपाके मंच देल गेलै, ताहिमे हम सबके इएह कहबनि जे अपन सबके खाली मिथिला पेन्टिंग जे हमसब करै छी, ओहिके सबटा प्रचार प्रसार होइए, तऽ किछु हमर सबके जे धरोहर अइ, जेना ई तन्त्र पेन्टिंग छै, तन्त्र विद्याके, एहि लेल हमसब जगह जगह कोनो पण्डित, कोनो ओझा लग कतहु जाइ छी, विश्वास तऽ कतहु आस्था छै धर्मके प्रति, तऽ यन्त्र पहिरै छी। ठीक ई वएह पेन्टिंग छै, जाहि चीजके हमसब यन्त्र पहिरै छी, एकदम ठीक ई पेन्टिंग वएह छै। हमसब एहि परिवारसँ जुड़ल छियै जे पेन्टिंग हमर ई सखी कऽ रहल छथि। तऽ हमर इएह अइ कहनाइ जे आगू आउ, तन्त्र पेन्टिंगमे सीखू आओर सिद्धस्त कलाकार सब छथि, जेना गोदना पेन्टिंग, मिथिला पेन्टिंग, तन्त्र पेन्टिंग करै छथि, अहू पेन्टिंगके ओहिना आगू बढ़बा भेटत। तंत्र विद्या पर जे पेंटिंग कयल जाइत अछि, ओ बहुत कम आदमी जानै छथि आ या तऽ जे जानै छथि से ओकर लुत्फ उठबै छथि, ओ पेंटिंगके अपना घरमे सजेने छथि तंत्र विद्या पेंटिंग। अखन हमरा साथ चंचला सखी छथि, जे तंत्र विद्या पर आधारित ओ पेंटिंग करै छथि। हिनकासँ जानी जे आ मिथिला पेंटिंग सब करै छथि, तंत्र विद्या पेंटिंगके तरफ किया एतेक रुचि छनि आओर ई एहि रुचिके साथ आगाँ बढ़ि रहल छथि, कतेक आगाँ बढ़लथि हेँ, हिनका तंत्र विद्यापर मिथिला पेन्टिंग कतेक लोक लाइक करै छथिन। पहिले तऽ सखी, मिथिला तक न्यूजमे अहाँके स्वागत अइ आ ई पेन्टिंग जे आगाँ बढ़ि रहल छी, इहोके बहुत बहुत शुभकामना अछि। धन्यवाद अहाँके जे हमरा एतऽ तक अहाँ बजेलहुँ। छाया मिश्रा सखी दीदी छथिन जे हमरा कहलथि जे अहाँ आउ, अहाँ तंत्र पेन्टिंगके बारेमे कहियौ किछो कि केना होइ छै, की होइ छै। मिथिला पेंटिंग, मिथिला पेंटिंग जानै छलियै, लेकिन मिथिला पेंटिंगमे कए प्रकारके पेंटिंग होइ छै? मिथिला पेंटिंगमे, मिथिला पेंटिंग ई नहि छै, मिथिला पेंटिंग अलग चीज भेलै। ई भेलै तांत्रिक पेंटिंग। हमसब एकरा तांत्रिक पेंटिंग कहै छियै। मिथिला पेंटिंगसँ अलग छै तांत्रिक? हँ, अलग छै। एहिमे अहाँके यंत्रके बेसी महत्व छै। एहि अहाँके ई पेंटिंग अहाँके सब नहि बना सकैए। हमरे सबके खानदानमे, हमरे सबके परिवारमे ई पेंटिंग बनै छै। अच्छा, सब नहि बना सकै छै तंत्र विद्या? नहि। ई जेना फिगर भेलै ने, देखियौ, ई जेना फिगर भेलै तऽ ई फिगर सब बना लेतै, ई जे फिगर छै से, लेकिन हँ, लेकिन ई यंत्र जे छै से ई नियमके बन्धनमे बान्हिके बनायल जाइ छै। तंत्रके किछु नियम छै जे ओ हमरे परिवारमे जानै छथिन। हमर सबके पूर्वज छलखिन हँ, हमर ददिया ससुर नाम छलनि हँ पण्डित दुखहरण झा, तांत्रिक छलखिन हँ। हुनका अथियो भेटल छलनि हँ, पुरस्कारो भेटल छलनि। बटोही झा छलखिन हँ हमर ददिया ससुर, तऽ ओसब ई पेन्टिंग करै छलखिन हँ। आ हमर नैहर भेल सप्ता आ हमर सासुर भेल हरिनगर, मधुबनी डिस्ट्रिक्टमे दुनू चीज छै। तऽ हमरा अहाँके चित्रकलासँ बहुत लगाव छलै। मतलब इसकुलोमे हमरा बढ़िआँ नम्बर आबै छलै, बहुत अथी नीक बनबै छलियै हम। एतऽ जहन एलहुँ, हमर बियाह जहन भेल, एलहुँ तऽ हम बाबा सबके देखलियनि ई करैत, तंत्र पेन्टिंग, हँ, करैत। मतलब तऽ बाबा, हम पुछलियनि जे की चीज छै? हमरा एहिके प्रति लगाव भेल जे हमहूँ करी। तऽ हमरा बतेला जे अपन एहि परिवारके तऽ हम अथिए भऽ गेलियै, पुतोहुए भऽ गेलियै, तऽ ई केना एहिके नियम छै, केना केना बनै छै, नहि बनै छै, सबकिछु हमरा बतेला। तऽ हम एहिसँ जुड़लियै तऽ हमरा बड्ड नीक लगैए ई करैमे। हम बहुत दिनसँ करै छियै, 25-30 सालसँ, 25 सालसँ लगभग करै छियै हम पेन्टिंग। अच्छा, ई जेना अहाँ कहलियै जे ई सब नहि कऽ सकै छै, एकर रूल रेगुलेशन खासियत छै, सब नहि कऽ सकै छै। हँ। तऽ ई पेंटिंग जे अइ से कतऽ तक आगाँ बढ़ल? अहाँसँ कतेक आदमी रूबरू भेलखिन आ कतेक एकर रिक्वायरमेंट भेलै आ के अहाँके फोन करै छै जे तंत्र पेंटिंग हमरा चाही? हँ, मतलब छथिन हमर, मतलब बहुत लोक छथिन एहन जे लै छथिन तांत्रिक पेंटिंग। ई घरमे लगेलासँ अहाँके बहुत एकर प्रभाव होइ छै, बहुत प्रभाव आबै छै। जखने तांत्रिक पेंटिंग भऽ गेलै तखने बहुत सारा भगवान भगवतीके फिगर रहै छनि। फिगर अहाँके सब बना लेतै, जे हम नकल देबै तऽ मतलब हमरा देख कऽ सब बना लेतै, यंत्रो बना लेतै, लेकिन एकर किछु नियम छै, सब नहि बना सकैए। नियम छै जे मतलब ओहिके नियममे बान्हि कऽ तहन अहाँ बनाउ एकरा। कखनो बना लेबै अहाँ से नहि, 8 बजे रातिके बादे ई बनै छै यंत्र। विस्तारसँ बतेबै, विस्तारसँ बतेबै, केना की रूल रेगुलेशन, जेना कहलियै 8 बजेसँ बने। हँ, जेना ई यंत्र भेलै, ई फिगर भेलै, भगवती सब छथिन, 10, कालीके 10 रूप छथिन: काली, तारा, खोरसी, भुवनेश्वरी, भैरवी, छिन्नमस्ता, धूमावती, बगलामुखी, मातङ्गी आ कमला। ई कालीके 10 रूप छथिन। हिनकर 10 यंत्र छनि सबके अलग अलग, सबके अलग अलग तरीका सब अथी छै, बनायल छै। जे ई यंत्रके मतलब भेलै जे हिनकर ई घर भेलै। एहिमे मंत्रो दऽ कऽ, मतलब मंत्रो दै छी हमसब, लेकिन हर आदमीके नहि दै छियै मंत्र। तऽ ई नियम छै जे मतलब अपन नियम निष्ठासँ हाथ पैर धो कऽ बढ़िआँसँ अपन किछु एहन मंत्र छै जे अहाँ कऽ कऽ तखन अहीँ अपन ई घरमे बनाउ अहाँ। तऽ ई लगेलासँ जे केओ लगबै छथिन, जे हिनका एहिके बारेमे जानकारी छनि, जे बुझै छथिन जे ई तंत्र पेंटिंगके की महत्व छै, तऽ ओ बहुत खुशीसँ लै छथिन। हँ, ई राधा कृष्ण भेलखिन, ई राधा कृष्णके यंत्र छनि ई। हँ, ई भेलखिन दशावतारके। ई छथिन अहाँके ई प्रहलादके जे अथी केने छथिन, की नाम छै, की नाम छै हिनकर, 10 अवतारमे आबै छै नृसिंह, नृसिंह अवतार। आ ई नरसिंह अवतार भेलखिन। हँ, नृसिंह अवतार छथिन। तऽ ई हिनकर यंत्र छनि। सबके अलग अलग यंत्र अबै छै, होइ छनि सबके अथी छनि। आ की कहै छै, ई भेल अहाँके श्री यंत्र। इहोमे अहाँके सब रङ्गके बनै छै। एखन हँ, ओम श्री महालक्ष्मी नमः लिखल छै। ई सब अहाँके श्रीयंत्रे छै अछि। आ ई भेल अहाँके कहबे केलहुँ नृसिंह अवतार, दशावतार, 10 महाविद्या, दुर्गाके 10 रूप छथिन, जे शैलपुत्री, महाकाली, महागौरी, सब किछु अहाँके जे भगवान भगवती छथिन ने, सबके अहाँ बना दियौन आ हुनकर यंत्र बनबियौन। मेन मेन यंत्रेके कहल जाइ छै तांत्रिक। पंडित पुरोहित कहता जे घरके सामने ई यंत्र लगाओ, ओ लगाओ, तऽ ओहिमे अहाँ सबके कतेक अबैया रिक्वायरमेंट जे हँ मैडम हमरा ई बना कऽ दिअ? अबै छै, अबै छै। हँ, कतेक बिक्री होइ छै? ऑफलाइन होइ छै, ऑनलाइन होइ छै। हमरा सबके एग्जीबिशनमे तांत्रिक पेंटिंगके हमर सबके I card बनल छै, भारत सरकार द्वारा भेटल छै। तऽ ओहिके द्वारा हमरा सबके एग्जीबिशनके तंत्र विद्या पर जे आदित्य आ तंत्रके बारेमे पूरा विश्वे बुझै छै। तांत्रिक जे छै से हर जगह प्रसिद्ध छै। तऽ आउट ऑफ अपना स्टेटसँ या अपना देशसँ जाइए अहाँके? नहि, देशसँ बाहर एखन तक हमसब नहि गेलहुँ हँ, नहि, नहि गेलहुँ हँ। लेकिन भविष्यमे चाहै छियै जे लागल छियै कोशिशमे जे मतलब अपना पूरा देशमे, पूरा राज्यमे गेला। हँ हँ हँ। लेकिन तंत्रसँ सम्बन्धित छै, तंत्रके बारेमे सब घरके आगाँमे लगेनाइ ओम, या घरमे लगेनाइ, या कोनो वास्तु दोषमे घरके बारेमे कहल जाइ छै, ई सब हुनका बुझल सबके नहि पता रहै छनि। हुनका कहै छियै, ई पूछै छथिन। तखन एग्जीबिशनमे कतहु गेलहुँ या किछु पूछै छथिन की चीज छै, तऽ मिथिला पेंटिंगके बारेमे बहुत किछु सबके जानकारी रहै छनि, अक्सरके बुझल छनि। एहिके बारेमे सबके नहि जानकारी छै। हुनका कहै बुझबै छी, हुनका कहै छियनि जे ई चीज छै, तऽ बहुत प्रभावित होइ छथिन ओहि चीजसँ, हम एहि पेंटिंगसँ। तऽ ओ लै छथिन, तऽ हुनका मतलब ओहिके अथी होइ छनि, की कहै छै, जेना मिथिला पेंटिंग मानि लिअ, ओहिपर जे रामायण पर आधारित बनैया पेंटिंग, तऽ ओकरा लोक बहुत प्रश्न लाइक करै छथिन, पसन्द करै छथिन, बहुत आगाँ तक जाइ छै। तऽ ओहो तऽ तंत्र विद्या भी भेलै, धर्मसँ ही जुड़ल। तऽ ई लागै अहाँके पीछा नहि, तंत्र विद्या पेंटिंग जे छै से पीछा छै मिथिला पेंटिंगसँ? हँ, पीछा छै। हँ, ई देखियौ, जेना कहलहुँ ने, रूल रेगुलेशन छै, किछु छै, तऽ ई सब अहाँके बनबै से डरै छथिन। जे यंत्र कहबै, कहबो करबै जे बनाउ, तऽ मतलब हमर परिवारसँ हुनका कनि जुड़ऽ पड़तनि, दीक्षा लेबऽ पड़तनि, बात वगैरह छै, कनि सीखऽ पड़तनि जे ई सिखबो बहुत कम आदमी। हँ हँ, सिखबो बहुत कम आदमी करै छथिन। जहाँ तक एहिमे स्कोप लागैया जे नहि सिखथिन तऽ स्कोप ज्यादा छै या नहि छै, या एकरा बढ़ेनाइ बहुत जरूरी छै देश? जरूरी छै बढ़ेनाइ, सरकारके बढ़ेनाइ बहुत। हँ हँ, इएह तऽ कहै लए हम एलहुँ हेँ जे मतलब ई सखी बहिनका बहिनपाके अथी छनि, प्लेटफॉर्म हमरा सबके भेटल अछि, तऽ कनि सखी सब आगू आबथुन, बढ़थुन, कनि ध्यान देथुन एहिपर। छाया मिश्रा दीदीके कहलथि हमरा जे अहाँ आउ, तऽ ओहि ताहि दुआरे हम एलहुँ हेँ। तऽ कनि अहाँ एहिपर जाहिसँ हमर प्रचार प्रसार होइ आ बढ़ै, तऽ ताहि दुआरे जे बहुत सारा घरमे जे अहाँ इन करू तऽ शनि महाराजके तंत्र रहत, या हुनकर मूर्ति रहत, या सूर्य भगवानके सूर्य तंत्र रहै छै, तऽ ओहि सबके जेना ओ लागल छै, तेना ई लगेलासँ जे जेना ओकर प्रभाव पड़ि रहल छै, तेना ई पेंटिंगके जरिए जे तंत्र लगतै ओकर प्रभाव पड़ै छै। हँ, तऽ ओ अलग चीज भेलै आ ई एकर मतलब मेन भेलै यंत्र। ई यंत्रके बहुत महत्व छै। जेना ई तऽ भगवाने भगवतीके भेलनि, आ एहिके साथे यंत्र हुनकर यंत्र छनि, एकर बहुत महत्व छै। तऽ ई हमर सबके ई चाहै छी जे नहि लुप्त हुए, ई बहुत आगाँ आबए। ई विकास नहि भऽ रहल अछि, तऽ कनि आगाँ अबै, विकास हुए एकर, लोकसब आबथुन, कनि जिनका सबके जानकारी भेटनि। आ तंत्रके जे बात हुए तऽ ई ट्रेडिशनल पेंटिंग अइ। आओर तंत्रके बात करी तऽ पुराना हमर पूर्वजसँ हम देखैत एलियै तंत्रके बारेमे, हमसब किताब पढ़ैत एलहुँ हेँ, हमसब तंत्रके बारेमे जानकारी हमसब लैत एलहुँ हेँ जे तंत्रके की महत्व अछि। आओर अगर एगो तंत्र पेंटिंगके जरिए जे देखा रहल अइ, पेंटिंगके जरिए कोनो तंत्र रहत तऽ हम फोटो खरीद कऽ अगर हमरा कोनो पंडित पुरोहित कहै छथि तऽ हम घरमे सजबै छी, ताकि हमर दुःख कष्ट जे हुए से दूर हुए, कम हुए, हमरा घरमे ओहन प्रकारके कलह कलेश नहि हुए, शान्ति हो। आ जाहि दुआरे तंत्रके उपयोग कयल जाइत अछि। बहुत आदमी अगर अंधविश्वास कहै छथिन, लेकिन हम ओ अंधविश्वासमे रहितो किछु विश्वास करिते एलियै आओर ई करिते रहबै, ई हमर परम्परा छै। तऽ ओहिसँ किछु कष्ट दूर होइ छै, ताकि कनिक ने कनिक विश्वास छै। लेकिन ई पेन्टिंग अगर हम घरमे सजेलहुँ तऽ हमर घरके शोभा भी बढ़ल आ हम ओ दुःख दूर कष्टसँ दूर भी भेलहुँ, घरमे शान्ति रहल। तऽ सब गोटे जते मिथिलाके छी या बिहारके छी या पूरे भारतके छी, जिनका पेन्टिंगसँ प्यार अछि, लगाव अछि, तिनका कहबनि जे एहिसँ जुड़ू भी आओर एहि तरफ रुझान दियौ आओर एहिके बढ़ावा दियौ। आ ई तंत्र विद्यासँ आ जिनका जे भी अगर इच्छा हुए जे नहि ली तऽ अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी, अपन घरमे चारि चाँद लगा सकै छी, घरके सुखी शान्ति राखि सकै छी। आओर एहिके ज़्यादा सपोर्ट करियौ आओर आगाँ बढ़ाबऽके कोशिश करियौ, ताकि सरकार तक भी ई तंत्र पेंटिंग जानि आओर ओहो एहिके आगाँ बढ़बथिन, जहिना मिथिला पेंटिंगके बढ़बै छथिन। जय मिथिला, जय मैथिली, मधुबनी मिथिला, धन्यवाद।